बेटा पुतहुआ के बात नहीं सहब, चूल्ही लऽ के अलगे रहब, खाना हम करब, चूल्ही लऽ के अलगे रहब। बेटा पुतहुआ के, बेटा पुतहुआ के बात नहीं सहब, चूल्ही लऽ के अलगे रहब, खाना हम करब, चूल्ही लऽ के अलगे रहब। देखै छी, देखै छी, काय दिन अलगे रहै छथिन आ काय दिन बना बना के खाइ छथिन। फेर होतै पुतहुए के असरा, पुतहुए के असरा होतै हिनका, बुझलखिन नै? अलगे कऽ के खाना खैतन। कखनो नहि अहाँके असरा हम करबै। अरे भगवान हमरा हाथ पैर देने, अपने से हाथ पैर झड़केबै आ अपने से बनेबै, अपने से खेबै। हाँ हाँ, देखै छी काय दिन बनबै छथिन आ काय दिन खाइ छथिन। तऽ काय दिन तऽ भात भऽ कऽ गिले भऽ जाय, खिचड़ी बनि जाइ है भात आ रोटी झरक के जाय। कहा ना अपने करत अपने खायत, अही पुतोह के असरा होता, अही पुतोह के। कुछो भऽ जाय लेकिन अपना हाथ के ना बनायल रहै है यार, केकरो रुआब के ओतना हम सहि नहि सकै छी, बुझलौ की नहि? केहनो भऽ जाय लेकिन अपने हाथ से बना कऽ खायब। हमरो शौक नहीं लागल है कि जब हम सबके नौकरानी बनेला। बढ़िया बात है, अपने बनाबो तो अपने खाओ, तो हम तो अपने बनाब अपने खाएब, निक निक सामान सब। हाँ हाँ, यहाँ के कौन चिंता फिक्र है का, से कमा कमा कर दैते हैं आ अपने ने 16 सिंगार आ जे है निक निक बना के खाइ छी का, आ यहाँ कौन चिंता है का? चिंता तो हमरा होय है जे केना के या बुढ़ारी में कमाब खटाब या जे अपन दे दिन दुनिया देख। होते नहीं चिंता हिनका, एहने चिंता करते करते देह हाथ गल जेते। हमर किया गलत, हम तो समय के साई के कमाई खायब आ शान से रहब, हम केला चिंता फिकर करू से। कहल कह जे। हाँ हाँ, कहावत में नहीं है कि सैया भेलै कोतबलबा हम त नंगटे नचबै ना, त खूब नाचू, घर में ड्रामा कऽ लिया आ नहीं त बाईजी बन जाओ, बन जाओ बाईजी। कह दै छी देखो बेसी बोलत ना, नहीं त ठीक वाला बात नहीं होते। कहा ना बाईजी बन जाओ, हम नचबे करब अपन साई के कमाई खा के नचबे करब, नचबे करब। हिनका की जाय छै, की जाय छै हिनकर? कहा ना हाँ, हाँ। बाईजी बनते। अरे जे यहाँ के मन में करैया से से करू ना। आँय अरे हम अहाँ के मना करै छी, आँय हम मना करै छी अहाँ के ये। आ मन कर होय के से हम्म? के है मना करे वाला? हमरा मना किया करथिन ये? ई आँय? पुतौ के अरज के हमरा कोन फायदा भेलै? हे हमरा से मुंह न लगाबत, नहीं त नीक वाला बात न सुनलखिन ना। किया नहीं लगाए मुंह हाथ से? मुंह किया ना हमरा हाथ डर लगाबै भर? का? आँय? हमरा डर भर? कथी डर भर? हाँ? आय, कथी के मुंह छै लगना? अहाँ तो रे, चल जाइ छी अपने बाहर। रे मौगिया हवा बउआ आ, के तो पैसा के मुंह नहीं लगबे ला। देख देखियो लियो। ना, कनी देखियो आँय? ना, ये। अरे हम कुछ नहीं, बस सब कथी? कुछ, बस सब कुछ हो सब गया। कुछ ना। रहते नहीं, रहते नहीं। रे बेला जाबी आता गर्दन वही तोड़ चला। देबा बाप, एक बार बजुआ तो। देख लियो, देख लियो। रे पति ता डूब के मर जो ना रे। तू मर जा ले। मर जो ना बेला, ये जा। नहीं करे है, ये नहीं करे है। बाप के तू एहन बात तू कर। मर दो, मर जा, जा दे, मर एहन दो। देख, लाठी खोचा के बात नहीं कर, न छाती के बात अहाँ कर। जे चल पूरा जाइ छी- तोड़ देबो। अहाँ जे चल जाइ छी घर से बाहर तो ई बुढ़वा मनसा हाँ। हमरा घर में ढुक ढुक के मारे जाय है, झगड़ा करे है। से क्या करे छक तू? कहियो नहीं एगो में दूगो लगा, से कहियो क्या मारे छक तू? कथी कहबै? आँय? हाँ, ढुक मारबै। ढुक के हमर बाप घर में। बाप का मरना होइ छै। उ फंसा रहल तोर बहू हमरा, फंसा रहल हुआ। फंसा रहल। फंसा रहल छै। आँय? फंसा। वातावरण से कोनो बातचीत हम करै छियै का, मारपीट से नहीं, हम पुतो के मारबै रे। नहीं, बड़ भला मारे छक क्या ने कहै छौ? फेन देख, बाउला का बाप बाऊ के बात ला उड़ नहीं उड़। बुझा कि हम उड़बे करबै। किया नहीं उड़तै? हाय, हमर से तऽ हमरा लग नहीं उड़तै, नहीं उड़तै। तू और घर बगल हमर घर नहीं रे। हाय, हमर घर नहीं, हमर घर नहीं। हमर नहीं छै। हाय, बेसी नाचत देख, नहीं, नाचत बदमाशी का काज हौ तऽ नीक जकाँ दुनू पानी घर में रह, नहीं तऽ घर में चले नहीं देबौ हम। नहीं चलो तब। हाँ, ई बाप भक हम भीड़ भक खाव रे। ये। हम भीड़ भक खा। सब दिन के हाँ, हिनकर तो मन भीड़ भक सनकल है, सब दिन के मन सनकल है। दियौ दू चारि फाटि, दियौ दू चारि फाटि। रे। बाप रे बाप रे। बुढ़वा उठा, दो, मार। नहीं छोड़बै। हमरा देह में छोड़बो। हमरा देह में ताकत नहीं रे। नहीं छै। हमरा देह में ताकत नहीं रे। हमरा नहीं छै ताकत। हमरा देह हमरा नहीं छै ताकत, मर देबा। बुढ़वा बुढ़ौरा खून कऽ देबौ हम। पूरा खून कऽ देबो। खून कऽ देबौ हम। आँय? मार नहीं, मार बाप के मारबी तू? पूरा होइ छै। बाप के मारबी? मार बना, मार बने। बाप के मारबी तू? मर देबो। बाप के मारबी? मर देबो। बाप के मन मारबी तू? बढ़ल हा, मन दाइ बढ़ल हा, देबो। मन। दाइ देबो, दाइ देबो, दाइ दाइ देबो। आये, ए बाप रे बाप। दाइ देबो। हे भगवान, कथी ले बेटा दाइ। जन्मेली रे बाप? दाइ देबो फाड़ि देबो। ये सीना पर लतवा धोका आ बेटवा हमारा मरल कहो गौआ समाजाबा my गे my. रोजना जे पसारे पसारे जे पसारे दे। रे तो छैले कोक से तर मारियो तोरा रे रे बेला जा निर्लज्जा रे तोती में जेबा रे तू रे जे हे में जेबा रे तू चल ना। मारी में मर जाती जा। My तो छोड़बो ना छोड़बो ना। मारि देबो मारि देबो मारि देबो मारि देबो। क्या छोड़बो नहीं छोड़बो नहीं छोड़बो नहीं बेला जा तोरा छोड़बो छोड़बो। घर से निकलवा देबो हम। तोरा सबसे पहले निकालि देबो तोरा। हम नहीं घर में रहबो तो तोरो नहीं रह देबो। तोर बाप के हिम्मत ना हो तो हमरा घर से निकाल देबे। रे तू ही छी घर में रे। हाँ। आय, एकटा हमर बेटियो है दमादो है चटिया फोड़ के बजबै छौ। बजा चटिया बजा फोड़ के ले बजबै छौ। देखै छी के कथी करै हटिया ले तोरा से। हां हां बजा ले बजा ले। आय, ई हमरा बेटा भ के मारत आ पुतह भ के मारत रे बेला जा। पिटबो ढोसर कऽ देबै हम ढोसर कऽ देबै। ओहि काम नाम बुझै छै बाप या हम। हेलो हेलो लेमान। हाँ हाँ बाबूजी गोर लगै छियै। सारा बन हो बेटा आहा। बाबूजी की भेलै? ये सरकार हमरा जे घर पर अहाँ जेना है तेना आबू। हमर बेटा पुतोह हमरा से झगड़ा करै है का बुझली। आ हमर बेटा सिन्ना पर चढ़ि कऽ हमरा मारलक हन का बुझलियै। आ ओ हम मौगी ओ छड़ा के घर वाली सेहो मारलक हन का बुझलियै। अखन तऽ हम कचहरी में छी रजिस्ट्री करबै। अहाँ जल्दी आउ ओ काम काल्हि परसू होतै लेकिन और का जे फैसला यहाँ कऽ कऽ जाओ नहीं तो हमर जे मुँह नहीं देखब अहाँ। ठीक है बाबू। हमर मुँह नहीं देखब अहाँ। हल्ला नहीं करथिन हम आबि रहल छियै। ठीक है ठीक है आबू आबू आ रहल हूँ। देखै छी के आबऽ कथी दियौ, करै आबऽ दियौ। आबऽ दियौ। आबऽ दियौ। आ रहल हूँ। आ रहल हूँ। आँय कहलकै जे घर दुआर हमर आँय आ चौकस बनबी तू गे दोछिया बनबै नहि बनबै नहि जे अयतै तकरो टांग पकड़ के घिसिएबै टांग पकड़ के घिसिएबै हमहूँ ओतै छियै। देखै छी के अबै है के आबै छै, अहिना देख अङ्गना लै मे छी छियै। ताकत है। हाँ अङ्गना मे रहबै जे अयतै तकरा चौकी देबै अङ्गना मे हम बजर खसुआ कहीं के नहि कर। आलू लऽ लियै हन। हाँ एकर तरकारी बनेबै। आबे दी आबे दी ही हमर नमहान एतै या तुरंत फैसला कऽ देतै। नमहानो के हाथ भऽ गेलै से बना रहलियै हम। नमहानो के चौकी जाते घिसिएबो आइ आबऽ दी नहि। नमहान की कहली? के चौकी नहि रे बलिया तोरा छोड़बौ नहि छाती के बाती तोड़ि देबौ हम। छाती के बाती। हिनका जेना हम पूजा करबै आरती उतारबै गे my गे my हड्डी तऽ तोड़ि देबै हड्डी हड्डी हम तोड़ि देबै कहाना तोड़ि देतै बाप रे बाप। ई बेठुल्ला के बियाह नहि होइ छलै आँय आ से केना केना जोगाड़ लगा देलियै आ तब बहु लऽ कऽ छहर मार करै है आँय आ या जे बहु बहुए सब कुछ हम कुछो नहि। आहा कथी ले भौजी जी गोर लगै छी। हमरा किया गोर लगै छी? भाई हमरा नहि गोर भैया, लगै छी, गोर नहि। लगै छी। अरे कथी ले तमसायल छथिन आ ई सब तमसायल कथी ले छथिन? बाबूजी। हाँ रे महाराज गेलियै। ये मार्च देखहक देखहक साग के बना रहले कन जा जा तऽ के बना देतै आँय अपने से हम जे भात खेलहुँ साग बनेबै आ तब खायब आँय आ छै तऽ पुतहु घर में आ ससुर खाना बना कऽ अकेले खेतै आँय ई कोनो तुक बुझाइ अहाँके? उठि उठि नहीं धराय तें दुआरे अहाँके हम बजेलहुँ। एनिया आबो तें दुआरे बजेलहुँ अहाँके। एनिया आबो आँय देखहक। बैठो। अरे हम अपने तऽ रजिस्ट्री हम करबाबै छलियै एक गोरा के आ उ छोड़ के हमरा आबे पड़ल केना ने फोन केलखिन ई से। फैसला ई कऽ देथिन दूध के दूध आ पानी के पानी तब तऽ ई घर में दुनू पानी रहतै नहीं तऽ यहाँ से ई जेतै। के या हमर फैसला केहन के केना? जेबै? ए! ई के या हमर फैसला भैया, केना? भैया, छोट है नहीं अलगा। शांत भैया, नहीं तऽ शांत। मुंह में दऽ दऽ खींच लेबो बाहर। मुँह खींच देबै, देबै, देख देख लियौ, लियौ। देख लियौ। उतारि देबो। आ, केहन बात कहै छथिन? आँय? केहन बात कहै छथिन बाप? अरे जन्मदाता छथुन। बाप के जी खींच लेतै। सेवा पानी करियौ। सेवा पानी सेवा वाला करियौ। कर्तव्य कहाँ करै छै? सेवा करियै। बुझियौ बुझियौ। अरे की गलती अहाँ कथी में ला है हे की भगवान, गलती कथी ला बाबूजी बेटा में? जन्मेलियै हम, सबटा कथी ला बुझबै तकर बाद ने कोनो फैसला हेतै आँय? ए बुढ़बा के बड मन बढ़ल है, बड मन बढ़ल है। तो जरा कथी समझा दियो ए बुढ़बा अहाँ तऽ के। बजबे नहि करू बीच में। किया ने बजिए? चुपचाप रहू। किया ने बजिए हम? आहा। नहीं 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 नहीं। बेटा पुतोह से मुंह नहीं लगबै के चाही लोग के नहीं लगबै के चाही शांति रहथिन अरे एगो कान पोते के रखथिन तऽ कथी हम बेसी सुनू मारि खाओ बेटा से हाँ अरे मारतै के एतऽ आँय? एतऽ के मारतै एतऽ मुंह में उंगली दऽ कऽ बजाबैया जबरदस्ती हम नहि बजै छी अरे केतनो मुंह में उंगली दऽ कऽ बजाबैया अहाँ बजबै छी हमरा मुंह में उड़ी दऽ के भैया कथी ले ओते घबराइ छै आँय? की हिनका सबके विचार है मन में चुल्लू भर पानी डूबा मर जेता तू बूढ़ मरि जा ने बूढ़ भइए गेला मरि हो जाने तू है दे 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 नीक केना जा कहीं के केते दिन के निर्लज्जा। मेहमान छै ई आँय? बाबूजी केते दिन के मेहमान छै जैतियो जे एहन बेटा होय जाय तऽ नून चटा के मारि दितियो सॉरी अखन के साल में तऽ मारिए देबो हम बुझ अखन के सामने एम ओ भगवान हम कथी कहै छी हम अहाँ? निकलियै एतऽ से आँय निमान। जइयै बैठू बैठू बात करैया फैसला कऽ दियौ फैसला कथी करियै हम बब्बा हर खरकट नहीं जानी कोई तो हमर बाते ने सुने ले चाहिए भैया ई एना एना जे बात भऽ रहल है घर में ई केओ नीक लागे है घर में घुस घुस के मारे छै से तू कहै छै घुस पुतोहु के किया छियै। मारे? हे भगवान कथी ना? हम जाय मौगी के मारने होबै तऽ हमरा पिल्लू फड़े नहीं तऽ ओकरा पिल्लू फड़ि जेतै बाबू फड़तै बाजे हिनका। दै ना हमरा फड़तै हिनका। आबै के फैल जेतो पिल्लू भैया केकरो लक्षणे नहि जोड़ी केकरो जे कलंक नहि उठाबी देखथिन आगे बाबूजी के एहि तरह के बात जे करे जाइ छियै से ई नीक लागैया अहाँ सबके आँय नीक लागैया बाबू अलगे खाना बनेतै अहाँ सब अलगे बनेबै हाँ, अरे एगो घर में आँय एगो घर में दू दू गो चूल्हा जरतै नीक लागत गांव समाज के लोग सब देखत तऽ की कहत थू थू देत कि नहि थूक तऽ अहें के देत रगड़ करते की करबे रगड़ नीक लगतै अलग रहतै तऽ अपन रहतै शान से कथी हमर साउती नहीं ई जे हमरा से हर बात पर लड़े रहै भौजी है अहें समादार छी तऽ अहें किया ने दूगो बात सुनि के गम खा लै छी? कथी दुगो बात सुन करे हरदम साउतीन जी का लड़ैत रहै है कथी हम सुन कर रहियै अरे बाबूजी कते दिन का मेहमान छै अरे 60 65 वर्ष भइए गेलै और बात से बड़ जीते तऽ 4 5 वर्ष और जीते हमरा ने कहती से सत्तर वर्ष में जाके तऽ ई मरे जेथिन बेचारा आ ई बात आ हिनका नहि खुल्ला समझे नहीं रह देबै दुनू प्राणी के हम आधा आधी अपना बेटी के लिख देबै आधा आधी बाबू हमरा मारि देबो आधा आधी लिख ले आधे में रहतै बाबूजी आधे में रहतै आधा आधी हम लिख लिख देबै अपना बाबूजी बेटी के हमरा नाम से। कोई जरूरी नहीं है कर इनकर जमीन लेला से आँय? हमरा की फायदा मिलत हमरा अपने आप बाप के आँय? देखथिन एहि तरह के बात नहीं हेबाक चाही घर में सम्मिलित रहू अरे सम्मिलित जते रहबै ओते अहाँके घर विकास करत से तऽ हेबे करै छै विकास करतै कि नहि हाँ। आँय? आ झगड़ा झाँटी जते काई काई करबै ओते अहाँके अहंकार खा जात अहंकार खाइए जाइ छै की लक्ष्मी के पास नहीं है तो झगड़ा झाँटी केला ओ बात हिनका समझबियो ना बूढ़ भऽ गेल अखन तक दाँत अथी तुरत ना लगले है बाबूजी हिनको कहै छियै झगड़ा झाँटी नहीं करथिन आइ के बाद हम नहीं सुनी कि अहाँ अलगे खाना बनाओ आ भौजी सब अलगे खाना बनबै से कहि दियौ डिक्लेयर बात भौजी अहाँ खाना बनेबै तऽ टाइम टेबुल बाबूजी के खिएबै बाबूजी खा लेथुन अपन चुपचाप जाके बथना पर रहि जेतै से हिनको समझा दियो सुनलखिन कि नहि हम सुनि गेलियै ऐसे आगे बात नहीं बढ़बाक चाही हाँ जाओ भात उतारि देली हन आ साग के तुरंते जे सिझा के जाओ। भरि दियौ ओकरा जाओ नहीं। काम धंधा में लग जाओ छम छम कऽ के गेलखिन बनबै ला छम छम हमारा रजिस्ट्री कर जाओ ओह भौजी रजिस्ट्री एगो रात खाना खा ले। उ बेचारा के हम कह के लिए से हम 2 मिनट में आबै छी अपना ससुराल से तऽ कम से ताहि कम- दुआरे हम चलि एलियै तो कम से कम खाना तऽ खा लिअ ए हे हे, ओकरे तरफ से है आई खाय ले जकर रजिस्ट्री करेबै ओकरे ओकरे तरफ से होटल में अच्छा खाना ठीक है हेतै। आबैत रहब अच्छा अच्छा फोन तोन नहि तऽ करैत पूरा रहब खाना अहाँ सब रहतै, नहि आबै अहाँ तऽ ठीक छै देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब आँय केहन केहन लीला हमरा ससुराल में भऽ रहल है अरे एगो घर में दू दू गो चूल्हा जरि रहल है आँय एना तो हेबाक चाहिए ससुर अलगे खाना बनेता पुतोहु अलगे खाना बनेतै एना नहीं हेबाक चाही एना नहीं हेबाक चाही हम्म? अरे जते सास ससुर के सेवा करबै ओते अहाँ आगे बढ़ैके कोशिश करबै तरक्की पर तरक्की करैत रहबै ताहि दुआरे जेहन गलती हमर सरोजनी आ सार केलक हन ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब सम्मिलित परिवार बनि के कखनो रहल करब सम्मिलित परिवार बनि के तभिए अहाँ विकास करबै।